कतऽ चलि गेल है ई? दिन भरि गायबे रहै है। जहिया हम कोनो फरमाइश कऽ दै छियै तहिया एकर जेबीमे लुत्ती छुच्छी लागल रहै छै आ कतौ ने कतौ जाकऽ घुसिया गेल। अभी तक नहि आयल है। हम इहो जानै छी राति तक ई नहि औतै। कभी औतै ई? आइ भरि दिन खानो नहि खैने है। पबनी तिहार अबै छै, अपनो दिमाग में है। बहुते खिया गेल, बाप रे बा। ओह, कतऽ से खा के एलियै? अरे बा, हम कहै छलियै हम नहि खेबै, नहि खेबै। मंगला नहि है, विदेश से जे आयल है, अखन तऽ पूरे जेबी गरमायल है ओकर। बाप रे, माछ जे बनेने छलियै ओकर घरवाली, खाइते मन लगै छलै यौ, बड़ी कसि के खा लेलियै। रे लेबा चट्टा, कभियो वो नहीं खाइ छै, कभियो वो नहीं खाइ छै, घर के अन्न नहीं घोटाइ। हाँ ए मन हो तो की बोलू, हमरा लागि केला नहीं एक पीस लेने आइल ता ते जेना ते अपन ते घर करै में छै। खाना नहीं बनी जे दोसर के घर के हम चटैत रहू। तोरा सन के जहाँ गेली कनिका चाटि लेली। चाटि नहि लेली, खेलियै यऽ आ ते खियलकै यऽ। ई हाँ खियलकौ। तोरे जकाँ छुछुन्नर नहि छी जे कंतरी में मुँह धऽ दै छी। केकरा छुछुन्नर हैया कहै छै तू? केकरा छुछुन्नर कहै छै? से तू तऽ कहबै केकरा? हैं, चौरचन में के सब दही जे चाटि लेलही जीव लगा के। तू ही पढ़ने रहे, तू ही पढ़ने रहे। एते टा के जीव निकलै छै, एते टा के। कैला नहीं चटले? सोझे एना कऽ के जे देलियौ। चाटि लै छै। देलियौ ने दही, कैला नहीं चटले? तोरा जकाँ छुछुनर हम नहि छी। कहना घर के अन्न नहीं घोटाया। सब कथू में मुंह लगा देलक आ जीव लगा देलक। आ पबनी अभी हमरा साड़ी चाही। तऽ पबनी के एखन तऽ टाइम है। ता साड़ी जखने तखने नहि रहै छै ओहि साड़ी। कते चाही। दिन टाइम है? आ गेलै पबनी, हमरा एगो साड़ी पसंद आयल, 5000 के दियौ, 5000। 5000 के? एना कर ने, चल तोरा नैहरा चलै छियौ। आ दहेजमे कतहु बेटीके कथी लेबै? कही 5000 वाला साड़ी लेब, ओ दऽ देतौ, कीन लेबै, हमर टेंशन खत्म। रे, हाथ में लकवा लागल है। तोरा बाप केहू मारि देने हवा। एना एना कोनो हिलै बात छौ। नहीं हमरा बाजे दै छै। हिलै छौ। कोनो बात नहीं बाजे दै छै, सब बात के जवाब एकरा लगे। कथी के जवाब है? आ जवाब केला नहि दियौ, पुटुर पुटुर बजै छै जे। ओए अपना नहीं बाजे छै, अपना केकरा से कम छै तू? 5000 के साड़ी पेन्हिए। नहीं, नहीं पेनू हम। गे, बड़ शौख लागल हो तऽ जो नैहरा से किना ला। हम अपन नैहरा कैला जाओ? हम अपन नैहरा कैला जाओ? ओते तोरा हैबे कहू क्षमता तऽ कमा के कीन देना। जन्माबऽ के क्षमता है आ 5000 के साड़ी देबऽ के क्षमता ना है? रे बाजार खसुआ, ओना हमरा हमरा कैला कहै छै तू? तऽ केकरा कहिए, केकरा कहिए? नैहरा के बात है नहीं ला। कैला कैला? थुथने थुर देबो। थुथना तऽ हम तोरा थुरबौ, थुथना तऽ तोरा थुरबौ, कुकुर थुथना जे से। ये अपना बिलाई के थुथना रखने से से नहीं देखे छै। अपना गदही के थुथना रखने छै से नहीं देखने छै? हैं? अपन थुथना जेना भगवान फुर्सत से बना के देने। 5000 के साड़ी पहनिए, झमका ले। रे झमकैबे करबै। आ नहीं कीन देले न तऽ हम जाइ छु नैहरा। वहे तऽ हम कहै छी, जो नैहरा, लाबो से घींच के। ओहिए से हम कैला घींच के लाओ? जेना होते हम तोरा से किनाबो, छाती पर बैठ के मुंह दरबो। एको गो रुपया ना है, कतऽ से लेबे? रे भिख मांगा कहिया आई है? कतऽ से लेबे? कहिया आई है? हैं? 5000 के साड़ी पहन के तो झमकेबे आ चलबे। नहीं किन देबी? तो तहिए कुमार रहे, तहिए बाप के कहती करोड़पति घर में बियाह करा दे। अरे करा दीतै, करा दीतै, तोरा देखलको ना तऽ माया लागि गेलै ओकरा। माया नहीं लागि गेलै, कहीं ना बाप के आँखि में टप्पर बन्हने रहे। हमर करम फूटल रहे करम जे एहन छुछुनरी के साथ में। रे अपने छुछुन्ना छै आ दोसर के छुछुनरी कहै छै। तोहर करम नहीं फूटल रहौ, हमर करम फूटल रहे, तो भाग चमकल रहौ। चुप, फोन बजैया। हाँ छोड़ ना, केकरो सब तगेदा वाला आबै है, कतऽ से देबै? तोहर साड़ी कीन देबी तऽ तऽ कैला चटने छै सबके, कैला चटने छै? जीव नमरैत रहै छौ तोहर आ चटै छी हम, तोरे आनि आनि के दै छियौ ने। हैं र हम जाइ छु नहीं रह, किन देबै या नहीं किन देबै तू? तऽ हम तऽ कहै छी जो जो ने, 5000 के साड़ी कानू कीन दै छौ। बापके धोती जुड़बे नहि करै छौ, ओहो रहै छौ एते एते फाटल, ओहो कुठाव पर। हाँ फाटल है से धोती तो देखने छै, तो ही देने छै किन के, अपन बाप के नहीं देखने छै। गे चुप, बाप के नाम लेबे मुंह झाड़ देबो। हम तो छुआ मुंह देबो। झाड़ देबो से समझ रख, समझ रख, समझ रख। अखन से अरे बाप रे। कथी बुझै छी, कथी बुझै छी तो, कथी बुझै छी? देखी तऽ, देखी तऽ गे। कला झगड़ा कर छै अहाँ सब। देखी तऽ केना करै छै हैं। मसहुआ कहि के कुछ जुए ना है, भिखमंगा घर में बियाह क देलक। कला झगड़ा कर छै ते। बाप के खिचड़ी नहीं जुड़े आ बेटी खोजे देखियौ खीर। तऽ पबनी तिहार अबै है, हाँ। एगो साड़ी नहि कीन देतै। तऽ कला ने कीन दै छी साड़ी? ए कैला नहीं किन दै छी साड़ी? तऽ घर वाला साड़ी नहि कीन देबै? पबनी आती तब ने किन देती, कि अखन तक किन देते? तऽ पबनी तऽ लक्ष्य गेलै। सबके घर में साड़ी किना गेलै। 5000 के कानून लै छी। तऽ 5000 बहुते भऽ गेल। बाप के जुड़े खिचड़ी ने आ बेटी खोजे खीर। मारल ना दौड़ी मारल ना। छोड़ दे, छोड़ दे, देखी तऽ, देखी तऽ। छोड़ दे तोरा। भैया अहाँ छोड़ि दियौ तऽ कहबै ने कीन देबै। केना पीटे छै, एको रति एकरा लाज शरम है? हैं घर के जाइ उखाड़ि लेबो हम, उखाड़ि लेबो भैंसी के ना। हम छोड़ देबो। भैंसी के हम छोड़ देबो। थुथना तोड़ि देबो सोचे सोचे। हम तो छोड़ देबो। सोचे थुथना तोड़ि देबो। डेनिया है, देखी ने डाइन जकाँ जे लगे है। कैला हाथ उठबै छै घर वाला पर? हाथ नहि उठाबऽ लागे। एक दिन कत्ता दिन पीटने है। एका में मनुष्य देवा बैठल है। तऽ ओकरा छोड़ि दियौ, खा पी कऽ अबै तऽ ओना झगड़ा करेबै, अहाँ शान्ति से तोरा रहू। नहीं देवी लागल हम जाय दिए से 5000 के साड़ी ले, 5000 के। ता नहीं लेबो, छोड़ देबो हम तोरा, छोड़ देबो अत्ते निमन से। बाजू न, चुपू ना, कीन देत साड़ी। हाथ में लकवा धइने हो, कहियो हाथ में पाई नहीं रही हो। के की कहू दमोदरा भैया कते ओकर घर वाली मार छलै से बात छोड़ दही। काकी छै। हाँ बैठ। कथी कथी भेलैया? केना तोरा घर में? केना बड्ड बढ़िया हवा। ये जे सुन लियो से तोहर पुतोह बड़ मार मारी बेटा के। चुप, एने बात बजै छै। के भाग दमोदरा भैया के छोड़ सभे दिन के मारी हवे भागो। के तोरे सुन के घर में लड़ाई होइत रहे छै, हमरा घर में नहीं लड़ाई होइए। के तो हम देख के अइलो झगड़ा छड़ा के। के तू तऽ एहन लबरी छै से भरि गाँव के अथी पगड़ी गिरा देबी। के भाग बुढ़िया के साँच बात कहै छै तोरा ओने जे आँच बुढ़िया लगी। पहिने अपन घर के सम्हार गन। जे हमर सम्हार लेबा कि बिगड़ल आबा? के पहिने तो घर गेल छलियै। तऽ गेल नहि छलियै हम, अभिये भात खा के अयलियै। हाँ तऽ फेरो जाहे ने कते झगड़ा होइ छला, साड़ी नहि कीन दिहु तेला दमोदरा भैया। एहन बात नहि बजे से कहि दै तऽ छियौ। केहन बात बजतै? तब तोरा गाड़ी दऽ दै छियौ की? बढ़ी तऽ गाड़ी जे बुढ़िया बढ़ी चिकन तऽ बात गाड़ी तोरा ओने आँख नहि लगै हूँ। गे आँत में हमरा केना लागत? देखी नीमन से बात, तू अपना घर में झाँक ग, हमरा घर में नहीं, हमरा घर में तू टपिए नहीं। गे देख कर तब ना कहै छियै। देख के अबै छियौ, तोरे लेखन पेटी चाटी रहै छै। गे भाग बुढ़िया के चिकन बात तऽ बजबे ने करै छै। ओकरा घर में की भेलै, ओकरा घर में झगड़ा भेलै, ओकरा घर में मार भेलै, अपना घर में देख ना भाई भौजाई कथी करै हो। गे हमरा घर ने सब ठीक ठाक है, के तोरे घर ने गेल छलियै झगड़ा छोड़ेलियै। ए चुप। हे जब बुढ़िया अपना घर सब में सब बड़ नंगती नी। या तो बड़ नंगती छै, चुप, अपना घर में तक के ना। पहिने अपन घर के बुढ़िया देख कहै ना। छी तऽ लड़ाई पीट होई से घर ने सुधार नहीं आवे, बहरे ने कहल लागी। तो अपना तऽ खराब हब, एक रति लाज शरम नहीं, बीच चौक पर बैठ के पेटी चाटी एहन होइ छै आँय से एक रति तमीज नहीं रहते, अनका घर के कहते एना है ओना है आँय, कर फोटी कर फोटा सब। कथी भेल? हे कथी कहियो, उ छौरी रंजीता ना है से ओहि बीच चौक पर हमरा की कहैया गे तोरा बेटा के तऽ तोर पुतोह रहै छौ मारे गरियबै केना ने केना पहलवानी लड़ै छलू कहता हमर एते सुन्दर पुतोह के रही हिमताइ करैत। गे दैया, ओ रंजितिया कहैत छलै? हाँ। ये my, ओ अपने साई के मारैत रहै छै, हम अपन साई के केला मारब? हम छोड़लिए छै, देलिए हम हेल के सब खानदान के। हाँ, भने कहलिए। हाँ, करबै नहि तऽ खूब गारिया देलिए, बेज्जत बेज्जत कऽ देलिए। ओकरा अपने घर में भरि दिन कल्ला होइत रहै। सेहे तऽ ओकर भाय भौजाइ। हाँ, आइ ल ये बाजेला। बाज तोरा कऽ दूसै चलो ह, तै ला हम गरिएलिए या। चलू माई, अथी खा लू नाश्ता। चल। कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी? जाइ छी घूमे ला। कथी करू घर में बैठ कऽ? अपनो नाश्ता न हो, भूख बड़ जोर लागि गेल। भूख लागि गेल? हाँ। जाउ ने मंगला दोस्त लग। खाना खाइ नहि छलियै, आब नाश्तो जे ओकरे खाइ कथी करतै? भैया कुछो नहीं बनल है, कैला अइलियै? तऽ बनाउ ने, नहि बनल है तऽ। हम बनाउ? तऽ के बनतै? हम बनाउ? हमरा भूख लगतै तब जबी बनाबे ला। अहाँ के लागल है, जाउ बनाउ। अहाँ के लागत तब बनाबै? हाँ। सब चूल्ही तुल्ही के सबके फोड़ि देबै। हम अहाँ के छोड़ देबै। समझ रखिए, हम अहाँ के हमरा छोड़ देबै। बेसी तामस नहि रहला, कहि दै छियौ। ए, बर्ता मसला हरिया कहाँ दू जाले तक 5000 के साड़ी नहीं आती डालते कम भंसा में नहीं घुसबे। भनसा में नहि घुसी छै, भनसा में नहि घुसी छै तो कथी? 5000 के साड़ी लगी बवाली कर ले। कथी कर लेबा? बवाली कर ले। कथी कर ले? बेसी अथी करे तऽ ठूठ रकम डाल देबो हम सोचे। छोड़ दे मुझसे, तुम सब तो दिखाई नहीं, तामस दिखाई नहीं, के मार दे? तामस दिखाई नहीं, कथी के तामस तू दिखाई दिखाई नहीं छे? कमा के घर में खाई नहीं छे, आ? खर्चा उठाबै छे हमरा। 5000 के, 5000 के एगो साड़ी, 5000 के एगो साड़ी नहीं होइ छौ दिएला। हाय, घर वाला के कहू मारल के हाय, कत्ता के संस्कार सीखले छै मतारी बाप, ये सिखले? बाप रे बाप, तब ओ छौड़ी कहै छलै कि से साँझ से पहलवानी लड़ै छै एकर पुतोह। ठीक है, ओ छौड़ी रंजीता कहै छलै बा ये संस्कार ओ सिखल से साँइ के माँ। देखी तऽ हमरा बेटा के कते मारि देलकै, गेदैया गेदैया। बराबर पीड़ित रहैया। बाप रे बाप, जे तो नहीं जीते छै एकरा से। आय बाप रे बाप, ई मुंह कान भमोल रही या या नो रखने। तोहर पर असल के एना कहते तऽ नहि कहबै। तू एना के करला ना भमोल ले एकरा चिकन मुई के। ई बा चल जो अपन, नहीं चल बेटा चल, हम तोरा क क खिया जो। मुंह जे तकै छै, आँख के पलक जे गिरबै छै। एको रति माया डरे के करने लगी है। कथी के माया दर्द लगतै तोरा? माया दर्द लगतै तऽ नहि कीन देने रहिते। अब पहनने नहीं छे रंग बिरंग के साड़ी है। खाली साड़ी, खाली साड़ी, साड़ी लागी एते घर वाला के कई पिटल कया। तऽ ओते पबनियो सहै छै ने। पबनी सहै छै तऽ की भऽ गेलै? हमसब नहि सहली? हमरा सुनके नहि रहै घर वाला। हमसब घर वाला के आगू में तऽ एक रति चुई नहि बाजी, आ एना कऽ कऽ पिटतै? एहने संस्कार है? हमरा बुझाइ एकर मतारी एकरा बाप के पीटी। हाँ तऽ पीटैत होतै ओ की? कह दै छौ हमर नैहरा बने जो तू। तू ससुरा में अभी पिटबी। तो जेबे, तो जेबे। अपन बाप के अहाँ हां जे हमर बाप पे जाइत रहै छै। हैं? तू जे मर गेल। रे छोड़ दे, रे छोड़ दे, छोड़ दे, ये तऽ मर गेल। छोड़ दे, छोड़ दे, उठ, छोड़ दे ना, उठ। तोरा बुझाइ छोड़ि दै छियौ तैसे? हेहरी। छोड़ि दै छियौ तैसे हैं? नहीं तो हम बड़ परिवार छी। हेहरी के हेहरी, साई मारल को बाप के देहरी। चल, एक नंबर। चल जो, खाना बना, नाश्ता बना। जो ना, जो ना, जो ना। एको रत्ती बात नहीं बुझै छै। कहाँ के ई चलि आयल हमरा घर के नरक बना दे। नहीं, जतेक सहै छी ना तते ई चढ़ल जाइ है। पैना लऽ तऽ कऽ। एहने आब जे सब। हाँ, एक तो छोड़ि दै छी, तो अथी कऽ दै छी से हमर चिकन बहु हब। ओ चिकन की हौ? ओना नहि होतौ, खूब के पीट तब ओ साँग होतौ। देखी तो लोग सब जैसे टोला पड़ोसा में बजी है। कहै छला हमरा मारे झगड़ा भेल। ओहि छौरी रंजीता से से तोरा बेटा के मारे छलो। तऽ ओ देखलकै या। देख, फेर मारे छलो। तऽ नहि। हे भगवान, ई कत के मर्दा! एक दिन में 2 बेर पीट देलक। देखी तऽ तू आब ओना नहि सह, तो पीट न तऽ सब दिन पीटतो। चल।